एहन कतौ भेलै या आँय बेट कोठी के बेटी आर कहतै कथी जे हमरा जन में नहि कहै छी तऽ हमरा जन में नहि कहै छी आ कहलियै या तऽ धान में आधा खर छिते है आ बोनि लेवला सबसे पहिले पहुँच गेलै या छोड़बै कहाँ केकरो आँय जहिना कुसुपत के जब बोनि लेबै ने तऽ पचतौ नहि दबाइए बीरो में जिंदगी जेतौ भैया कुटी के बेटी यार बोनि लेवला खाली बाप बाप करैत रहत आइ आइ ककरा गाड़ी आबै छी यही का घर आबै छी केना का यहाँ गेलियै ओहिमे कमौटी करऽ ला यार आइ आइ तऽ कमौटी करऽ गेल छल तऽ यहाँ बोनि नहि देबै आइ बोनि नहि देबै पूरा ओहिना दूबि सब ओहिना छिटते है कथी में अहाँ खेत ने जिमा लेने छी अखुन ता खर बिछऽ के दूबि तऽ ढौआ के जिमा लेने छी लग ढौआ के अहाँके जिमा लगबे नहि- यहाँ छी निर्लज जी ढौआ लेबा काल में बालू ये काकी ये काम कऽ देलिया एहने काम करे हाँ, हगल तऽ काम पागल कैले रहबै तऽ पैसा नहि मांगबै तऽ कथी कथी छाड़ लक अरे एक बाप के बेटी हेबे तऽ हमरा से चौवन्नी तो लऽ कऽ देख लिहे केना नहि दै छी तो से देख हम लिहे देखै केना छियै। हम दऽ दै छियै से नहि कहाँ दै छी, कथी बुझै छी चोरी के धन है तऽ कथी बेईमानी है, के बिना धन है मेहनत के उ आँय? कमाइ है, बिना तऽ मेहनत जोरा नहि करिहे नहि करिहे केने गोर लगै छियै तोरा एहन जान के गोर लगै छियै हमरा यहाँ हैं? जान के गोर लागू आ कुछो लागू हमरा पहिले पैसा दऽ दो तऽ अपन पैसा जमा होइए से पैसा करू। देखियै कोन बाप तोरा दै हो पैसा से कैला झगड़ा करै छियै देखै छियै एकरा अहाँके सबके माता सनकि गेल हँ, पागल भऽ गेल तो हँ। छै रांची से आयल पागल खाना से आयल छै हे आँय? कैला लड़ै छियै जान में देखियौ तऽ छलियै कहने जान में छलियै कहने परसू खुमा कह नहि कहलियै तऽ हमरा कहलकै यहाँ सबके कहै छियै हमरा नहि कहै छी हम कहलियै ठीक है आइ हम ऑर्डर दऽ कऽ गेल छलै जा हमरा धान कमा दूगा हाँ। गई दैया गए गए ऊपरे ऊपरे नोचि लेने हो पूरा धान हो ओहिना आ हमरा तीन बाजी टोकि देलक ककिया ढौआ कखनी देबै नहि, केहन छियै? आब हम कहै छियै नहि आब जाउ हम धान खेत में घुस के लागी पेट कुनिया हानि के हम खर अब करब। पेट कुनिया के की ना? ए, कथी भेल कथी भेल केला हल्ला बहू करै के सम्हारि ले से भेलो हाँ आइ काम नहि देबौ तऽ कहबही जे काकी हमरा सबके काम नहि दै है गरीब दुखिया के लोग काम धंधा करै है चारि गो पाइ होइ है हमरा धान में देखते यहाँ टाटा घास छिटे है हे, ओ तऽ गरीब नहि छी सब यहाँ के गारि बात सुनू बुझलियै छी? नहि हमरा विश्वास नहीं होई तू गरीब सब के बारे में कहिया से निमन सोचे लगली ये ये हमर माय जहिया से। सोची तुम सारियो दल की भागो ओकरा काम दे रही मतारी के देलक। काम दे रही तोरा बुआरे हे हे जन तन्नी भेट आइ गे माय। पता न हमरा गए माय एहन कथी कर चला घरे चल ना कैला है जाना जा घर वाला के लगा जा जाइ छी नै जा ना निकला ना पूरा खानदान चलू ना लड़ लागी बहन देलकू कि नहीं नहि देलकै बहन के लाइन देली कैला देबै के लाइन देबी कैला देबै नहीं देबी नहि ओहो पुलिस में जेबे थाना में जेबे कतऽ जेबे जो पुलिस थाना हाँ। देख हम सब गरीबे छी ना हाँ। लेकिन इज्जतदार आदमी छियै कह दै छियौ बेइज्जती जे करे ओहन लगबू ना इज्जत के की ना हाँ। ओहन इज्जत के शरबत बना के घोर ले दुनू प्राणी पी बुझलही अपने चीज तो खोर आदमी तऽ हमरा कथी सिखाब चलू नहीं नहीं सुन कोई एक बात के बेटी हेबे ना तऽ हमरा से ढौआ लऽ लिहे तऽ लेबा के हौ तऽ कहि दही एगो के दुई पूरे धान के सफा हम अहाँ के खेत में नहीं टबबै नहीं जाए के है अहाँ के दोसर बेर से अपने नहीं करऽ पड़त थोड़ कहब ठीक है अपने करबे हम ऐसा नीमन ऐसा नीमन अपने करबे जाउ ने 400 रुपया पचा लेबै तऽ की भऽ जेतै धनिक भऽ जाबू ओहिसँ आँय हाँ, नहीं मुँह ठोरिए कर रहऽ दियौ चलू कतऽ छियै ये कतऽ रहबै जंगल में थोड़बे रहबै कि घर ही रहबै नहीं तऽ ओ हल्ला कयल तऽ कथी भऽ गेल ए कथी भेल बाजू ना एगो बात कहू तऽ अहाँके दिमाग नहीं है कैला कथी भेलै या जब माय के झगड़ा होई है तऽ अहाँ ओहन फटाक से पिट जाइ छियै आ झगड़ा छोड़ा दैतियै तऽ की होइतै हैं माय अकेला हारि जेती ताहि दुआरे हम ओहि लग जाइ छी माय के पाट लड़ऽ लागी हाँ अठीबा के देखियौ ओकर परिवार कते नीक है हाँ तऽ जाउ ने ओकरा घरे रहबै ला कैला रहै छी आँय माय कोना डराइ है भागो माय के आगा में तऽ एकटा चिड़हवा सरहा चलि एली से तऽ माय ओकरा रेड़ कऽ भगा देलकै ओ अठीबा कथी है आँय अच्छा ठीक है माय के हम जाइ छी समझेबै जइयौ ने वएह लग चीर के राखि देतै सोझे हमरा कथी करते हमर माय बेसी अठीबा अठीबा जे करै छी ने से जाउ ओकरा घरे रहब एहि ला आबि नहि आब टाटी वाला कहीं के केकरो कुछो कहै छी तऽ बीच में बान लागि जाइ है सबके आइ गे माय हाँ कैला तू झूठे के ओकरा जरे झगड़ा केली अठी बाज रे अथी बाज रे हाँ अरे तऽ झगड़ा नहि करबै रा आँय ओते ओकर घरवाली कहलकै चारि गो मौगी के लुधका के लगल कमौटी करला हाँ। आ सौंसे खर हाथ छोड़ि देने आ ढौआ ला तीन बाजी टोकि देला हमरा तऽ नहि काम करे हो बढ़िया से तऽ कैला राखै छी आ नहि दै पैसा देबे नहि करबै या कोनका कोना एक बाप के बेटी है तऽ कोई हमरा से ढौआ ला के देखा दे अच्छा ठीक है ताजी मन कतऽ जाइ छी रे आबै छियै कनिका बुलि के बेसी बुला नहि जो बुझल एतनी टा के छै कतौ ठेस लगतौ मुँह फुटि जेतौ बाप रे बा ये काकी कथी भेल एकटा बात कहू कथी अहाँ अहाँ बेटाके चालि चलन नहि हमरा नहि नीक लगैत रहैए। कैला अहाँके नीक लगतै आ कैला अधलाह लगतै? हमर बेटाके कथी अहाँ देखलियै जे एना बात बजै छी? आ बुझली शादी भऽ गेली तऽ अपन घरमे रहती ना। हँ, तऽ बहरा कथी करऽ जाइ से? अहाँ तऽ जेना बुझबे नहि करै छी। होइ है एकटा- हम कुछो नहि बुझै छियै, बुझलियै? जाइ है बहरा, जाइ है कतऽ कथी करे हमरा थोड़बे कहै। बुझलियै, पीफी बड्ड नीक है, लेकिन होइ है ने एकटा अलग भाई बहन के रिश्ता। हाँ, भाई बहन के रिश्ता रहै है, आरो हाँ, कथी? तऽ देखियौ उ जे हवे ने अथीबा के बहिन। हाँ, रसीली। हाँ। तेकरा जुड़े देखते रहे छी, बड्ड बात मिलैत रहे, दोसरे टाइप के हमरा लगैत रहे। देखो, अहाँके जे टाइप के लगैया अपन टाइप अहाँ चेंज कर, बुझलियै? तऽ बाते नहि बुझै बात छियै। बुझऽ के बात नहीं है यार। छौड़ा कुमार में बदमाश रहे से हम जनलियै, ताहि दुआरे ने धकरे सन के मौगी कऽ देने छियै। आँय? आ आब जे अहाँ कहबै जे ओकरा साथे रहै तऽ ओकरा साथे चक्करे चलैए, ओ बात गलत है। का कि देखियौ, बियाहे करैला से नहीं हुई, बुझलियै? जोड़ियो मिलऽ चाही, मनो मिलऽ चाही, तब होई। मन जरि गेल हमर अहाँके बात ई सुनि कऽ। हमर बेटा ओहन नहि भऽ सकैए। शुरूमे रहै ओकरा हम ताकि कऽ बिहेर कऽ हम बियाह दान करा देलियै, भऽ गेलै, आब जा। ओहि दुआरे लोकके नीक बात नहि कहऽ चाही। तऽ अहाँ बड़ नीक बजै छी, हम अधलाहे छी। जाउ एतऽसँ, बिकसन कखन आगि लागल है देहमे। हाँ। अखन मुँह है खराब भेल, कुछो गारि पढ़ि देत अहूँके मनमे दुख भऽ जायत। अहाँ निकलि जाउ, नीके ना सर इज्जत काल्हि भने बचा। जाकऽ कुछो होतै ने तब बुझब। कुछो होतै ना तऽ या सहि लेबै, जा। हाँ, ओहने दिक्क लगैत लबरी रहै। मौगी यार कहीं के एतबे तेरी मेरी में रहैया। ककर बेटा ककरा बेटी जरे बतिया हे तही पा। आँय, हमरा बेटा के कोई गंगो जी ने पैठ कऽ कहतै जे हौ अहाँके बेटा एना केलक, हम नहि पतियाइ वाला छियै। छौड़ा के बियाह दान भेल है, अपन बहु बेटी है, आ तब ओ दोसर लगमे जतै। बच्चा खसो धऽ कऽ मुँह ने घाउए नहि भऽ गेल। झूठे के कथी सोचै छियै? ई सोचै छियै हमर भैया नहीं आब नहीं आबऽ दैत रही के घूमऽ जाय ला। देखू, कोनो बहाना बना के आउ न। यै आइयो नहीं आबऽ दै छलियै, कते बहाना बना के एली से। अहाँ जे नहीं मिलबै हमरा से तऽ हम केना रहबै अहाँ बिना, कहू? मिलबै अहाँ सब, केना नहीं मिलबियै? प्यार करै छी तऽ। हमहूँ बहुते प्यार करै छी अहाँके। I love you Rasili. I love you too. अहाँ जरे जे भेटै छी तऽ बड्ड मोन लगै। हम जे नहीं मिलैत रहै छी नहि तऽ हमर केना ने मन होबैत रहै। गई माय गई, ई कोढ़िनिया सब दिना आबि के एकरा जोड़े भेंट करे है। आब देखी जाइ छी हम कलकतिया वाली के कह लागी, नहीं पतियाइत रहे ई कोढ़ीवा, नहीं पतियाइत रहे। कहैत रहे छियै जर जवान बहिन के नहीं घर से बाहर निकले दिया तऽ चटसान निकल दैत रही। आब देखी पहिने केहन हंगामा होतै ने, फोटो खींच लै छियै तब। उ जे है हमर भौजी करकिया हाँ। से नहीं निकल दैत रही घर से बाहर, आ भैया के सिखा दैत रही के। सुनू ने, कोनो बहाना बनाओ आ जा, चलू जाइ छी घुमै लए बाहर। कथी बहाना बनाऊ? आब तऽ स्कूलो खत्म भऽ गेलै, बहाने नहीं है हमरा पास। कहियो ने मेकअप के कोनो सामान लबै लए जेबै। हाँ यै, रुकू, जाइ छी कहऽ लागी। चल चल, आउ, हम चलि जाइ छी। आठी ये कथी कर छी घर में? कथी भेलो? यहाँ के हम कहै छली नहीं अगती ऐसा रसीली पर ध्यान दियो। कथी भेले, बजबे तब देखियो ना। तऽ फोटो देखियो, कथी कर रही दुनू? ई तो रसीली जोरे पिफी है। हाँ, दुनू कोई छलिए बैठ के बतियाइत। बतियाइ छलिए? हाँ, देखियो अपना सबके बहिन में कतौ पैसो नहीं देने हबा कलकतिया वाली, बेसी घमंड भऽ गेल है ओकरा। हम कहै छी जाओ अही बाजी ने ओकरा सबक सिखबऽ पड़तै। जाओ ओकरा घरे आ कथी कहबै, हमरा बहिन के पेट में बौआ हवे यहाँ बेटा वाला, 50,000 रुपया दियौ नहीं तन बियाह करू हमरा बहिन जोर। ए, दिमाग तो बढ़िया लगेले, इहे मौका है कलकतिया वाली की झुकावा के, बुझले? कोई 50,000 रुपया दे नहीं तो पूरा गांव में छिड़िया दे बात, हमरा बहिन से तोरा बेटा के बियाह करा पड़तो। हाँ, चाहे ओकरा घर में जे भऽ जाए। चल तो अभी ते चल चल। नहीं छोड़ा के है ओहने। बाप रे बा, कते दिना के बाद में हन हवा बहै है, एकदम से ठंडा लगैया मुँह। चलू जाउ ने। ठीक है। कतऽ छियै कलकतिया वाली? कथी भेल? हाँ, बेसी यहाँ के गाँव भरि गाँव में नाक हवा नहीं। अब यहाँ के बेटा नाक कटैल कऽ हम तो ओना नहीं छोड़े वाला छियै। कथी भेल से कहबै तब ना। कथी नहीं भेले से कह ना तू पहले, तो अपना बेटा के उदाने छोड़ने छी है? हैं? केहन बात बजै छै? मतलब तोरा सबके इज्जत हो, हमरा सबके इज्जत ना है। बौआ कथी भेल से पहले कह ना। कथी भेलै या? हमरा ननद जोड़े यहाँ बेटा के चक्कर चले हवा। चुपचाप ओकरा दुनू के बियाह करबाउ, नहीं तो हम जाइ छी गाँव में कहि दिए लागी। रे चक्करे नहीं, तोहर बेटा हमरा बहिन के पेट में कही ना। कथी भेलै माय यै? पेट में बौआ कतऽ है मुँह उठा के अरे रे कुत्ता दिमाग नहीं है हमर बेटा ओहन नहीं है पुतहुआ के आनला 1.5 साल भेला से ओकरा पेट में बौए नहीं भेलैया आ तोरा बहन के पेट में बौआ भऽ गेल। हाँ त कथी हमर हमर नानी धावा पेट से चुपचाप बियाह करबाओ नहीं त हम नहीं छोड़ब से कह दै छी। एकरो कह दियो अहाँ के घर वाला हाँ। हमरा बहन के पेट में बौआ कदल किया। गे माँ गे हे बेसी नहीं लवर लवर करू कह दै छी ना तो चीर के राख अच्छा, हे उनटा ले शांत रहे गलतियो शांत कर रह चिरै छी। जे जना होतै सब सामने में होतै तकरा बात होबे करतै। हाँ। आ एगो बात कही त तोरा ई बात बजैत शोभा दै है या ना जब बजबी ही तो तोरा बहन के कतऽ बियाह होत। देख हमरो लाज लगिया हम बहन के बारे में ना सुन। खबर है कैला तोरा बेटा के चक्कर में दुनू दुनू एक तुरिया है हम जानै छियै या तब तू कहै छी जे प्यार करिए प्यार त्यार हमर बेटा नहीं तो करे। हमरा ला या प्रूफ है फोटो खींचने छी। हे यहाँ के बात पर हम सब नहीं विश्वास करब हमरा घर वाला के आवे दियो तब कुछ हो कथी या ल के फोटो फोटो देखा ना सही। देख फोटो लो देखिए देखलिए जमा के घर के पाछा ने दुनू कोई बतियाइ छलैया। चुप हे बेटा गोर लगै छै देख यदि एहन बात है त हमर पुतोह काफी अच्छा हाँ वो सुधारि दे। हाँ। रहलै बात नहीं। सुना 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 तोहर बहन वाला पैसा बाकी है ना हम हम लऽ कऽ दऽ देबऽ। देख ओहि दिन मन जरि गेल रहै डूबि रहै ताहि दुआरे तोरा हम गारि पड़ि हे काकी हमरा बहन वाला पैसा नहीं चाही बुझलिए। हाँ। अगर अहाँ के घर के इज्जत बचबा के हवा पुतौह के घर से बहरा नहीं निकाल सकै छी हाँ। तो हमरा 50,000 रुपया दू आ बात फाइनल करू वही जा। नहीं त एकटा निकाल घर से हमरा बहन जोरे कहीं बियाह करके फिर केना बात कर केहन छियै बात बजै छै रौ तो 50,000 रुपया 50,000 रुपया ऊपरे में फरै है। देख ले डंका पिटबे पूरे गांव में हाँ। त गांव के पूरे के बैसेबे त 50,000 देबा ला देबू लेकिन बहिन के इज्जत की रहि जेतौ जे पूरा समाज तो हमर बहन के इज्जत जतै तोरा बेटा के पुतोह के इज्जत बाचल रहता आ तोहर इज्जत। हम कथी कहलु हमर पुतौआ अकेले सम्हारि लेते हमरा। हाँ, त चीर के बैठाओ राखू, बैठाओ 10 कोई के बैठाओ आ तब यहाँ के पुतौह के घर से बाहर निकलवाबब आ हम अपना रसीली के घर में बैठे। देखी त केना बजै है रे। देखू का क्या ई पंचायत पंचायत वाला बात नहीं करू हमरो इज्जत हब आप गलती तो कहीं नहीं पीफी गलती कइने है हम देखलिए फोटो बुझलिए तो आप कथी कर विशेष सोचू। अच्छा ठीक है हम सोचै छियै जेना होतै तेना तो सब चिंता नहीं कर। एहन बात है तो ओकरा टुकड़ी टुकड़ी हमर पुतौआ अपने काटि देतै। अब ओकर पेट में बच्चा है तो ओकरा कथी करबी आप। ठीक है हम कतौ से जोगाड़ लगबै छियै आ जे जेना होतै से हम करबै कानो कान नहीं ककरो पता दही ओहिसँ हमरो बेटाके इज्जत खराब आ तोरो बहिनके इज्जत। हाँ ई बात अहाँ के घर में हमारे घर में माते रहते बाहर कतौ नहीं जाके चाहिए होतै जा जाओ हम ढौआ लऽ कऽ अबै छी ढौआ लऽ कऽ अबै छी जे जे होतै ओकरा डॉक्टरी में लऽ जाय पड़तै जे हाँ, करऽ पड़तै हम होतै। करबै। नहीं फिकिर रहू हम तो देख ले ओइ टाटी वाला के छोड़बै नहीं हम। ए तो नहीं छोड़बह तो एकटा चीज सोचा त केहन महिला छथ अपन घर वाला केना उदामे छ छोड़ने से तऽ दह बढ़िया से। देखियो ना माँ आबऽ दियौ ना कथी करै छी हम। हाँ, जा। हम तो ओहने छोड़े वाली मौगी। कोढ़ीबा देखऽ में एक बीत के है। आबि गेलै बेटा। हाँ अच्छा कनिया हाँ कथी भेलै आब नहुआ ये ला कनी दवाई बीरो कर हम अबै छी। का कथी भेलै कैला दवाई दवाई बीरो कर? खा ले। नहीं वो ने कहलियै ई वाला चप्पल नहीं हमरा बड़ नीक लगैया। दोसर छोरी पर तू लाइन मारबी लाइन मारबी लाइन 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 जो भाग मार के वाला आइ दिन से ये घर में जाइला घुर के ना क्या मार के वाला की भेलै बौआ हे घर में जो घर में जो कनिया बढ़िया से मरम्मत कऽ दह। इज्जत पर दाव लगबै छलै आब छोरी के कहुना कऽ बात करऽ पड़लै तऽ गाँवमे इज्जत हमर धजिया उड़ि जाइत।